हाय गाइस। हाय। हम छी बजरंगी, ई छथि हमर दोस्त संतोष, बुझलियै, हमर चेला गुरु छथि। आओर ई हमरा दोस्तसँ हमसब एलहुँ हन घुमै लए एखन, मतलब जॉगिंग करै लए। ई हमरा कहलथि कि साइकिलसँ चलू। साइकिलसँ जैतियै तऽ अखन साहब देखती तऽ हमरा सबके जे सोचतै ई सब साले बहन से तू सब कोरिया है। ऐता कैसा दोस्त, हमसब मैथिली छी तऽ मैथिलीमे भाषा बाजऽ पड़ैए। आओर अफसर जे छथिन से छथिन मराठी छथिन, ताहि दुआरे कहलहुँ। तऽ हुनका कहलियनि कि जे चलू पैदले पैदले। तऽ हमसब पैदले गेल रहौँ कैन्टीनमे। मगर की कहू दोस्त, हमरा लग पाइ नहि छलए। छलए पाइ मगर ए टी एम बिसरि गेलियै रूमपर, तऽ सामान नहि लेलियै कैन्टीनमे। तऽ हमसब आब सोम दिन लेब आओर हमर सबके सैलरी 2-3 दिनमे आबि जायत। आओर हमर दोस्त की कहै छै गाइस कि ओतऽ जे छै से एगो पानि निकलै छै 24 घण्टा, मतलब पानि निकलिते रहै छै। तऽ हमरा कहै कि पानि पी लै लए। तऽ हम पानि ओतऽ जे पीबै तऽ सब की कहत, छौड़ा बड़ चक्का छै। देखियौ तऽ, देखियौ गाइस, देखियौ ओतऽ हम पानि देखाबै छी अहाँके। देखियौ पानि देखाबै छी गाइस। एतऽ पानि नहि देखाइए गाइस। नल से हमसब निकलैया। देखियौ एतऽ रहै छी हमसब। ई हमर दोस्त यऽ, देखियौ ओकर पेट, देखियौ, देखियौ पेट, देखियौ गाइस। देखियौ हमर पेट देखबै गाइस, हमर पेट नहि छै गाइस। हम जे छै से घैलाके टोप्पा लगा लेने छी, देखबै छी गाइस, बुझलियै। ई हमर दोस्त छथि, बुझलियै। हमसब मैथिली छी हमसब, बुझलियै।